आब हम अवैध विद्यालयके बात करी। विद्यालय जे नेपाल सरकारके एन हमसब मानै छी, ताहि दुआरे स्कॉलरशिप दऽ रहल छी। नगरपालिकाके जे नियम निर्देशन होइ छै, ओही हिसाबसँ हमसब चलै छी। अवैध विद्यालय तऽ कोनो नीति निर्देशन नहि पालन करै छै। आइ तक जनकपुरमे निजी विद्यालयके बदनाम करैवला कहीं ने कहीं वही टाइपके विद्यालय सब छै। अच्छा, अहाँ सब एक बेर अनुगमन केने रही, कतेक जनकपुरमे अवैध विद्यालय? जे नहि, हम अनुगमन कैले नहि रही। अनुगमन भेल रहे जनकपुर उप महानगर पालिका। मेयरे केने रहथिन, उपमेयर केने रहथिन? जी, मेयर, उपमेयर साहब सब गोरा कैले रहथिन जी। अभियो ओहि टाइममे 14 गो विद्यालय पर चिट्ठी कटायल। हमहूँ अपनेके आइ जब पालन नहि भेलै तऽ उच्च अदालतमे, हाँ, एन पैप्सनके तरफसँ हमसब मुद्दा भी हारली। मुद्दा हल्लाके बाद वजहसँ क्लियर अलै कि जे पालिका अपने निर्णय कऽ के बढ़ि रहल छै, ओ पालन करबे करतै, तऽ आदेश देनाइ ओते जरूरी नहि बुझल अदालतके। लेकिन ओहिमे तऽ लिखल छै कि नगरपालिका अपन आदेशके पालन करतै कि जी। अभी भी हम जेना शिक्षा समितिमे गेलाके बाद हम निरन्तर शिक्षा शाखाके होइ चाहे बैठकमे होइ, कम से कम विद्यालय जनकपुरमे कते दर्ता छै, ओकर नाम, कोन इसकुल 5 तक छै, कोन इसकुल 6 तक छै, कोन 10 तक छै, ई क्लियर एगो अभिभावकमे देबेमे शिक्षा समिति मेन शिक्षा शाखा कोनो प्रॉब्लम छै, से समझमे हमरो नहि आ रहल।